सुति गेली कपड़ा तपड़ा पिन्ह के स्कूल नहि जेबही स्कूल के बेर नहि भेलौ पापा कतऽ गेलो दाइ हैं ऑफिस के टाइम नहि भेलौ पापा के पापा संगे चलि जइहा ऑफिस चलि गेलौ हैं नहीं तो मुँह कान खेल लगे छलै दोस्त चलिया आके पापा संगे जेबही पापा पर हम चलि गेलहुँ हमरा कहलकै तैयारी भए जो आ नहि एलहुँ तऽ हम सुति रहलहुँ कोना गेलियै यै नहि सुनै छियै स्कूल के बेर नहि भेलै बच्चा के अहाँके ऑफिस के टाइम नहि भेल गै बेर नहि भेलौ स्कूल का बेर नहि भेलै ले जाउ ने स्कूल तखनिए से हल्ला दै छौ ओहिठिना गाड़ी लए कऽ हम खड़ा छियै मायके तऽ कोनो काज छौ नहि आ तोरा तऽ कमसँ कम स्कूल जाइके छौ कि नहि छौ चल केहनो घरके बेटी छै हमर बेटी पढ़तै ले जाउ जल्दी स्कूल मालकिन मालकिन कतऽ गेलियै यौ दूध लेके आयल छी चलि एलियै दूध लए के बाप रे बाप हम अहीं के पेरा ताकै छलहुँ आउ ने ए एतऽ छियै लू चलि एलू दूध लाके हाँ मालकिन अहीं हमरा के इंतजार करै छली हम से अपने बात। एलियै दूध लए के अरे एहन दूध ला के लू ने अहाँके मन खुश भऽ जायत मालकिन से ए, बुझलियै लाउ ने तऽ। ले दूध लू एकदम मस्त दूध या पीबै तऽ कहबै कि हाँ दूध पियै छियै अहाँ बुझै छियै केहन घरके पुतोहु छियै इंजीनियर के घरवाली छियै हम हमर हाथ पकड़ि के अहाँके हिम्मत केना भेल आँय अहाँ इंजीनियर के घरवाली छै ने मालकिन आदमी के नहि छै अहाँ के हाथ बड़ सुंदर नहि लगैया। पकड़ू की हमर हाथ सुंदर लगै छै हमर अपन घरवाला के लागी कि लागी अरे बा, एक बार छू लेबै तऽ की भाई तऽ मालकिन एक बार छू लेबै मात्र छू लेबै अहाँ हमरा की देबै से कहू तऽ की देबै हाँ? ई तऽ बात पूछबे नहि करू मालकिन हमरा से की देबै एकटा दूध बेचै वाला हमरा की देतै अरे दूध वाले बेचे वाला में शक्ति की होइ छै अहाँके पता या नहि छै पता, जे अहाँके जे अहाँके घरवाला के नहि या ओ हमरा पास शक्ति छै ए, या हाँ, हाँ, बहुत शक्ति छै हाँ, अहाँ सच्चे पास- अहाँके पता या हम एते दूध खेने छियै ने गुआर के बच्चा छियै अहाँके ओते सुंदर दूध देब कथी ला तऽ समस्या? ठीके छै ई दूध के पैसा नहि देब तब हम एकटा बात बुझै छियै दिमाग मे कनि हम सोचै छियै अहूँके नहि कहब कहू ने कहू ने हमर घरवला तऽ सार बाहरे बाहरे रहै छै कहियो ओतऽ जाइ छै काम करै लए तऽ कहियो ई पुला टूटि गेलै तऽ कहियो उ डबा टूटि तोरी गेलै भला के तऽ बात तऽ बनि गेलै बात बनि गेल अपना हाथे। लेकिन ई दूध के पैसा नहि देब हम हम अहाँके जे कहब से करल पड़त अहाँ जे कहबै से हम करब अहाँ जे कहबै ने हम से करबै तऽ हमर आ दूध घरवला के फ्री करबै हमर घर हमर घरवला के आबैवला टाइम भए गेलै हमर हाथ छोड़ू जाउ मालकिन I I I love you to you. बाप रे हम वहाँ से दिल लगेलू लेकिन हे साँचे के चलि जेबै बाप रे ऑफिस चलि जाइ छै बेचारा एकर घर बारी एकरा पछाड़ीमे दूधवला से ने नहि ने मटक्का मिलाबैत रहै छै आब दैया है आब दैया झगड़ा लगतौ तोरा घरमे आइ लड़ाइ हेतौ सब दिन इएह टाइम में एबै ल होते सब होते दिन इएह टाइम में एबै, जाउ, जाउ, समय जाउ। हम मिस नहीं करब हाँ ई बात ककरो पता नहीं लगना अरे चाहिए नहीं चलते पता एकदम ले जाओ जाओ दूध बाय से बाय बया- बाय बाय बाप रे ई दूध ते ले लिए हम दूध वाला से सब दिन एकरा ओहिने पाचबे नहीं हमर घर वाला बुझते आ घर वाला के झसा में रख के ई दूधो वाला के हम फंसा ले रहिए दूधो फ्री में भए जेते हमर पैसो बचि जेते घर वाला के पैसा ला ओ पैसा हम अपन पॉकेट मनी राखि लेबै अपन बेटा सबके देबै ये सुनो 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 तऽ चलि जाइ छै ऑफिस छौड़ियो ने रहैए घरमे आ दूधवला से ने ने मटक्का कनिया करैत रहैए अपना घरो खियाल राखबै कि घरके ओहिना लबारा से ने छोड़ि देबै सच्चे कहै छियै हम साचे नहि कहै छी तऽ हम झूठ नहि कहै छी यहाँ हाँ, देखलियै अपना पड़ोसिया आँखिसँ। छै, सब कहलहुँ जे घरवाली एकर बिगड़ि जेतै चलि जायत गोरो ने घर बर्बाद भए जायत नहि ने मटक्का चलैए चलि जायत गोरो अपना घरवाली लिअ हम पता लगबै छी हँ से अपन पता लगबो अपन घर छी हेतै अखन बच्चाके स्कूल जाइ छियै हँ, छोड़ै लए जाउ। लिए जा दियौ ऑफिसोमे जे रहै छै जाउ। दस साढ़े दस तऽ बजि गेलै दूधवला कहाँ एलै इहो नहि छै ओकरा कहलियै सब दिना इएह टाइममे आबै लए तऽ नहि एलै रीस उठि जाइ छै ओनामे ओहो चलि एतै ने कखनो आँय अखनी तलक नहि आयल छै। देखू तऽ, बाप रे, पेड़ा ताके ताके हमरा आँखि दर्द करै छै। मालकिन, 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 दूध। चलि एलियै? अरे, अहाँ खातिर तऽ हम सवेरे चलि एलहुँ। ए। अहाँ कहै छलै ने अहाँमे की पावर या, आइ दूध वाला के पावर देखाबै छी। ए, चलू ने, मजा गम आयतै। गम करै छियै ने सेंट लगा कऽ। आइ एहन सेंट लगने छै कि बाते दोसर। अहाँ खातिर चलू ने भीतर एक बार। अखनिए? हाँ। अखने हमर हुर लगै छै जेना चलि एतै की कहू। नहीं, बहुत भए गेलै, सैर लगै छै। ऑफिस चलि गेलहुँ दुनू आदमी, चल। ए, चलू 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 चलू। बाप रे, हम दूध राखै छी। अच्छा, अहाँ दूध रखू, हम के बारे में बोल हेतै हेतै हेतै। कोइ नहि ने छै, देखलियै? नहि छै, नहि छै, कोइ नहि छै। समस्या कुछो नहि। चलू। चलू। बैठू ने। अहूँ बैठू ने, हम तऽ बैठबे करब। आइ तऽ हमर सबसे सुन्दर दिन छलै आइ। हाँ। आइ अहाँ हमरा भेट गेलै। ए। एते सुन्दर स्त्री हम कहियो नहि देखने। नहि देखने रहियै? अरे बाप, कहियो नहि। एते लिपस्टिक लगा के, एते ठोर चमका के, आह बाप। तऽ हम अहाँके जे कहब से करबै? अरे बस, सब चीज करते ही झाम लाल सीना तर के देखतो अहाँके झाम लाल। बाप रे। अरे वाह, हमर तऽ आइ दिल खुश भए गेल अहाँके देख के। अरे वाह। हे, जल्दी जल्दी काम खत्म करू ना तऽ हमर घरवला चलि आबै। से बात। हाँ। हम मुड़ी मुड़ी कभी से आवेला। हाँ, चलि एतै। अरे वाह, आइ तऽ हमर आइ तऽ घुरनी बड़ सुन्दर लागै छै। बहुते सुन्दर बड़ लागै छै। सुन्दर लागै। आब झाम डाल के पावर देखो, आब झाम डाल के बहुत केना पावर मजा आयल। हाँ। ई दूध वाला के आब देखो, आब दूध वाला के पावर चले ने ना, आब तऽ और दोसर दिन आब की से की होते, आब हम देखत रहबा। लिए, जल्दी जल्दी जा। जाइए पड़ते है। हाँ। आब जाय पड़ते है। जल्दी जल्दी जा। अच्छा लो, अहाँ कहै छी तब हम जाइ छी, ओकरा नहि जेतियै हम। हमर जो पड़ोसिया कहने रहे, ई बात तऽ हमरा साचे बुझाइ छै हो। बा, अखनिए केबाड़ के लगल छै घर पर। आर तोरी कोना गेलियै यौ? ए। बाप रे, ओकरा ढूंढ आबै छै, चलि एलै। चल ने। ओ टाइम खराब भेल छै, हमरा तऽ मारि देतै। बाप रे बाप। ए, कोना छै? अहाँके हम कहलियै कभी तऽ अहाँ कहलियै चल नहि एतै अभी। गेलै हम, गेलै हम, गेलै। ई अहाँ टाइम नहि भेल छै, केना चलि एलै? ए, तोरी ई तऽ केबाड़े ने खोलै छै ओ। अरे बाप रे बाप, आइ तऽ हमर देह थर थर काँपै छै। जाइ छियै हम ढोका खोलै लए पहिने। चुपे चाप पहिने ढोका खोलै छियै। कोना छै यौ? सुते गेल छलियै यौ। ए, तोरी हम हल्ला करैत करैत परेशान भए गेलियै। आइ तऽ जल्दी चलि एलियै। ए, ऑफिस में कनी कम काम रहे, जल्दी काज सलटि गेल। आउ ने तऽ बैठू ने। ए, एबै, बैठबै। अच्छा, जल्दी ऑफिस से चलि एलियै। हाँ, की काम बात जल्दी छियै? भए गेलै, काम आँय? सटि गेल, सटि गेलै हमर काज। एते कला अहाँके रूम खोलै लए कथी लए लगल? कहलहुँ तऽ सुतल छलियै, तऽ आब एके बात के 17 दाब कहबै तऽ नहि ने हेतै। नहि नहि, सुतल रहियै तऽ ओते मस्त नींद चलि आयल रहे। तऽ गर्मी छलै। ठीके छै, हँ। सुता गर्मी छै। गेलियै। ठीके छै, ठंडा छै हवा, लेकिन देह थर थर काँपैया, से कोनो कारण यऽ? नहि छै कोनो अरे, कारण। कारण तऽ कारण बैठू ने तऽ बैठू, आ तऽ बैठू आरो ने। तोरी के। आ तऽ बैठू ने, बैठू ने तऽ। बैठले छै, ई कथी छै हौ? अहाँ ओतऽ केना किछो छै? एते बैठू ने, बैठू ने। ओहिमे छै कुछो दर। नहि छै किछो ने। ए, दोग में कुछो राखना छै, कथी बैठू ने, छै? किछो नहि छियै। हे, देखऽ दिअ। अथी मम्मी पापा ने गेल रहै ने टेबुल, तऽ वएह छै, ओहि पर कपड़ा देने। नहि नहि, हमरा देखऽ दिअ, कथी छै? ए, कथी छी? निकल, ए, निकल निकल। आरो तोरी भला मत। ए बोरा, आ तोरी बोरा, बोरा कहाँ छी? ए, हटिया, निकल ना भाई, निकल। आ तोरी। पड़ि गेलै आब। हाँ, कथी नाम छौ तोहर? दूध वाला तोही छी ने हमर? हाँ। हाँ, तू दूध दे के इतना कथी लुकायल रही? मालकिन कहलकै दूध ओतैये लेबै, रख देलियै, हम घुसि गेलियै ओहिमे। कथी लए घुसली? मालकिन कहलकै। तो मालकिन कहल? हाँ हाँ हाँ। तोरा जे छै दूध लोग बाहर में दै छै, घर भीतर में? हैं? मा, मा, मालकिन जे कहतै से ने करबै। ठीके छै, मालकिन तोरा कहलको घर भीतर में आबि के दूध दै ला? हम्म? ए, घर भीतर में कहलको मालकिन दूध दै ला? ठीक छै, चल तू बाहर हो। बाहर। मारबो? ओए तोरा तऽ जान से मारि देबौ। चिन्ह छी तू हमरा रे? चल ओतऽ बाहर निकल, बाहर निकल। मालकिन को पकड़ लिया। तो चल अंदर, हट। लवर लवर कर नहीं जाते यार, तोरा बड़ भीड़ छो है। एकटा गप कह देली भाई, पाँच से जे दूध लै छलियो, ऐ तोरा महीना भर दूध के पैसा दियो ना? दै छला। तऽ फेर हमरा घर में एहन घटना के घटली? मालकिन के दूध दै छलियै ना तऽ ओ कहै छलै एना एना, तऽ हमहूँ चलि गेलियै ओन्ना ओन्ना, तऽ हम की करियै? तू ओतऽ बैठ, बैठ बैठ नीचा ओहि ने सारी एना ओना गेली तऽ मारि के फेकू। हर ऐ की कहैया ई? कहाँ किछो करलियै हम। ओ कहै छै जे मलकाइन कहै छै, हम कहै छलै दूध लै छलै एना एना एना, मलकाइन कहलकै एना एना। ई कथी रहै काना काना? ओकरा बुद्धि नहि छै तऽ ओहिना कहलकै। तऽ बुद्धि नहि छलै तऽ अहाँके रूममे ओ केना गेलै? दूध लए कऽ गेलै ने तऽ कहलै कनी देर बैठू, तब अहाँ चलि एलियै तऽ हम घुसारि देलियै ओकरा। ए यहाँके ओ जे छै घर गेलै तऽ लुकेलियै के शंका नहि रहै हमरा, तऽ कहने रहै हमर पड़ोसनी आइ जे कहलियै ऑफिससँ पहिले के एली, ओ हम पकड़ैए खातिर आयल रहियै जे हकीकतमे की भए रहल छै। ओ कहलकै नहि मटक्का चलै छै। हम कहलियै हकीकत तऽ बुझऽ पड़लै ने, आँखिसँ देखऽ पड़लै ने। देखलियै एते एते घरवाली के पकड़ एते एते जेवर देलू, महीने महीना पैसो कमा के देलियो, सब किछु, यदि सुखित नहि रही तब दूधवला पसन्द केली केना? कह हमरमे कमी की रहलै? हम सब कुछ पूरा केने रहियै कि नहि केने रहियै? महीनाके जते तलब आबै सब दैते छियै, जेवर तेवर जे कहै छली कीन दैते छलियै, सब कुछ तऽ करिते रहियै, तऽ आखिर गलती हमर कतऽ रहलै जे ई घटना भेलै? आब एकरा संगे जाय लए पड़तै। हम नहि जेब, हमरा माफ कर, हम अहाँके छोड़ि कऽ कतहु नहि जायब। ए कुछो नहि तो हमर तो इज्जत बर्बाद कए देलह। अहाँ ओते टेंशन केना करै छी? हम छी ने तऽ झामलाल, अहाँके दूध बेच के हम अहाँके खियाब। हम ई की छै? कुछ नहि छै। हँ, अहाँके हम दूध बेच के जेना कर लियौ ने, ते हम अहाँके दूध बेच के खियेबै। हम अहाँके जे चाही हम सब चीज देबै। हमर नाम छै झामलाल। नहि, हँ, हम तैयो नहि छोड़ि चलू चलू, टेंशन लैके बात नहि छै, चलू। हाथ छोड़, हाथ छोड़, हाथ हम छोड़। छियै, अहाँ छियै, टेंशन हटाबू। नहि, हम आब आब हमर नहि, नजर से चलू बाबू जाओ। चलू चलू। जाओ, चलू, जाओ, टेंशन अंगना से हटाबू, निकलू। चलू। हँ, अंगना से चलू। निकलू, हमर निकलू। बुच्चू एलै, हमर हमर बेटी एलै, हम नहि जेबै, हम कतहु, हम तोरा छोड़ि कऽ। ए छोड़ छोड़, रट रट, हमर बेटी को छोड़। अरे ओकर बेटी के छोड़ दू ना। ए हमर हमरा बेटी सब छै, हमर दोसरो बेटी जन्मा लेबै, छोड़ दू सब बेटी के, छोड़ दू। रख, छोड़ छोड़। अरे एते कानै छै कथी ला? जरूरी नहि छै काने ला। एते प्रेम करके जब भागले कथी ला? ओहे में बेटी जे छै ना, एक हफ्ता में जन्मा लेबै। चलू।